आँय? अरे की भेलो रे, बहुत गंभीर हालत में देखे छियो रे। अरे की बतैयो यार, पुलिसवा ने आवारा कुत्ता जकाँ नोच नोच के खा गेलै हमरा। आखिर भेलो की? अरे बिना हेलमेट के जाइत रहिए आ चौक पर पुलिसवा पकड़ लेलकै, ओकर बाद छोड़ते नहीं रहे। तब छुटली केना? कहलकै छोड़ देंगे छोड़ देंगे, पहले पहले जेब गरम करो। अच्छा ओकर बाद? जेब गरम करियो देलिए आ तैयो हमरा धोबी के कुत्ता जकाँ धो देलकै। लेकिन ई केना हो सके छै रे, तू जेब गरम करियो दिलही तैयो तोरा धो देलको? अरे वएह ने प्रॉब्लम भए गेलै, ओकर जेब गरम करे में ओकर पैंटो जलि गेलै यार। जेब गरम करे में पैंट केना जलि गेलै रे? अरे यार समझ नहीं रहल छी। अरे उ जेब गरम करे लए कहलकै, हम ओकरा जेब में दुनिया में पागल के कमी नहीं छै, एक और पागल भए गेलै। अच्छा भैया सब, जे सब हमर वीडियो देख रहल छो, अच्छा तहूँ सब कोनो दिन जेब गरम करने छो हैं? अगर जेब गरम करने छो तो हमरा कमेंट में जरूर बतेबी हैं।